2 दिसंबर के काफी व्यस्त रहऽ पड़ल, कियाक तऽ अहाँ सब जनते छी कि हम सजावट के काम सेहो करै छी आ एकटा दूटा रहै तऽ कोनो बात नहि। काल्हि खन 3-3 टा स्टेज, गेट आ मड़बा रहै। ओना तऽ 8 आदमी के रखने रही, लेकिन जेकरा अहाँ रखने छी ओकरा ऊपर में ओते जिम्मेवारी नहि रहै। ओकरा दियौ काँटी ओरिया कऽ, तार ओरिया कऽ, ई सामान नहि है, ओ सामान नहि, कतौ गुंद नहि, कतौ टेप नहि, विभिन्न प्रकार के सवाल करैत रहत। अहाँ जे सकते जगह पूरा करियौ। कोनो जगह से फोन आओत कि हे एहिठाम देखियौ घरबैया एना कहि रहल अइ, एना करऽ पड़त। अहाँ जे जाउ ओतऽ फरियबियौ, कोइ जगह ई कहत, ओ कहत, परेशान परेशान मतलब कनि। ओना तऽ हमरा पासमे बेसी ताम झाम, बेसी लङ्गर झङ्गर नहि, लेकिन हम बुझिते छी अपने सब कि गरीबके सेवामे रहै छी। कमसँ कम पाइमे सबके काम कऽ दै छी, स्टेज, गेट आ मड़बा सब किछु। लेकिन ताहिके बादो 3-3 जगहके जवाबदेही लेनाइ, 3 जगहके जिम्मेदारी लेनाइ बहुत बड़का बात होइ छै। सुबह 7 बजेसँ लऽ कऽ राति 10 बजे तक लगातार एहि ठामसँ ओहिठाम आ कए जगह तऽ घरबैया कहऽ लागल कि हे आबि गेल बरियाती, आबि गेल बरियाती, आबि गेल, जबकि आयल नहि रहै। तऽ हाथ जे से जे डिजाइन बना रहल छी, ओहोमे जे से थरथरा रहल अइ। आ मेन बात छै कि जे कोनो जगह कोनो चीज मिस्टेक भऽ गेलै, कोनो जगह नया आदमी हइ तऽ ओहिठाम आबू बैठल, अहाँ जाकऽ फेनो फरियबियौ या फोनपर बतबियौ। कोनो जगह बाजा बजैत रहत तऽ फोनो सुनाइ नहि देत, तऽ कनी काल ओ सब जे काम कऽ रहल ओहो बैठ जायत। लेकिन एहि प्रकारसँ राति 10 बजे तक आखिरकार काम सम्पन्न केली।